नव नव ऑडियो वीडियो कॉमेडी आ लाइव प्रोग्राम सबसँ पहिने देखबाक लेल हमर यूट्यूब चैनल मैथिली दबंग के लाल बटन दबा कऽ सब्सक्राइब करू आ हे घंटी के निशान जरूर दबाउ। दबै छल। देखियौ, बियाह जहिया होइ छै लोकके ताहि समयमे तऽ बड्ड नीक लगै छै, लेकिन तकरा बाद जे होइ छै से तऽ जनिये मियाँ धुने के बेरी। हा जी, हमरा जे देखियौ बर सरकार डॉक्टर साहब ध्यान देबै, बर जे बियाह करऽ जाइ छै तऽ कलेक्टरके पावरमे जाइ छै, दोसर बेर जाइ छै तऽ किरानीके पावरमे भऽ जाइ छै, तेसर बेर सासुर जाइ छै तऽ चपरासीके पावरमे, आ चारिम बेर जाइ छै तऽ साउस पुछलक पाहुन हटिया दिस जाइ छथिन, झोरा लेने जात ने, 5 किलो आलू उम्हरे से लेने अबिहथिन। जी हमरो जब बियाह भेल पहिल बेर गेलहुँ सासुर तऽ 500 गोर लगाई भेटल, दोसर बेर में 200, तेसर बेर में नमरी, आ चारिम बेर में गोर लागे लेल जखने बूढ़ी के झुकलिए तऽ देखलिए जनउ सुपारी संग 20 टकिया। हम कहलिए हौ बाप ई तऽ बड़ कंजूस छै, हमरा बापो से बेसी कंजूस ठहरले। हमरा जखने गोर लागि कऽ ठाढ़ भेलिए बूढ़ी कहथिन ई लऽ लथुन, हम कहलिए नहि रहै देथुन, एह लऽ लथुन आशीर्वादी छै, नहि नहि रहै देथुन। 10 मिनट तक दुनू साउस जमाय में चलते रहे, हमर सारि निकलि कऽ एलै, कहै छै लऽ लिअ ने जीजाजी, अहीं कोन रसगुल्ला लऽ कऽ आयल रही, अहूँ तऽ 1 दर्जन केरे लऽ कऽ आयल रही। तऽ आइ काल्हि ससुरारि एहने चीज छै बाबू, जिनका अटल बिहारी वाजपेयी जी एतेक योग्य व्यक्ति रहथिन, बियाह नहि केलखिन, की बुझै छी मूर्ख छलखिन? हकीकत छै। लेकिन एकटा गप याद राखब डॉक्टर साहब, जे जे महापुरुष बनलखिन बियाह कऽ कऽ अपन कनिया छोड़लखिन तखने जाकऽ ओ महापुरुष भेलखिन। उदाहरण के तौर पर तुलसीदास, उदाहरण के तौर पर वाल्मीकि, और उदाहरण के तौर पर वर्तमान देश के प्रधानमंत्री। जाधर कनिया संग रहलनि गुजरात के मुख्यमंत्री छलाह, आ जहिया से कनिया के छोड़लखिन देश के प्रधानमंत्री बनि गेलखिन। लेकिन हाथ जोड़ के निहोरा करै छी, अहाँ सब ई प्रैक्टिस नहि करबै, नहि तऽ कहते राधे भाई आयल रहे 1 घंटा लेल कते घर उजाड़ि कऽ चलि गेलै। हँ बाबू, ई बियाह जे होइ छै से 3 प्रकार के होइ छै, हिंदी में विवाह, मैथिली में बियाह, अंग्रेजी में मैरेज। जहिया बियाह होइ छै तहिया हिंदी वाला विवाह होइ छै, ओहिमे से बी हटा दियौ, की बचलै? वाह वाह। आ 2-4 बरस जखन गुजरै छै तऽ मैथिली वाला बियाह भऽ जाइ छै, बी हटा दियौ, आह आह। आ जखन बुढ़ापा आबै छै तऽ मैरेज भऽ जाइ छै, मैरेज के संधि विच्छेद करियौ, मरि एज, जाहिमे अहाँके एज मरि जाय ओकरे मैरेज कहल जाइ छै। सरकार अगर ठीक कहै छी तऽ थपड़ी बजा कऽ समर्थन भेटबाक छै। आहा हा हा, कतेक अहाँ सब भुक्तभोगी। ए बाबू, अमिताभ बच्चन के पूछलकै पत्रकार, आप इतने लंबे, आपकी पत्नी इतनी छोटी, क्या सोच के आपने शादी की? अमिताभ बच्चन जी कहलखिन रहने दीजिए, मुसीबत जितना छोटा रहे अच्छी बात है। अखन के घटना कहै छी, परसू हमसब एयरपोर्ट पर उतरलियै, अबैत रही गाड़ी से, स्कॉर्पियो रोकलियै, हमसब एकठाम चाय पीबऽ लेल देखलियै एकटा गन्ना के जूस के दोकान, ओहिठाम बोर्ड टांगल अमिताभ बच्चन 10 रुपैआ, जया बहादुरी 5 रुपैआ। हम कहलियै बड़ सस्ता बेचै छहक हौ। हमरा कहलक नहि बुझलियै भैया, बड़का गिलास जे छै ओकर नाम छै अमिताभ बच्चन 10 रुपैआ। हम कहलियै वाह, तरक्की में छह तू सब। ठीक छै, हँ लाठी लऽ कऽ पैर डुकठिया बजबै छै घरमे। जब हमसब धियापुतामे डुकठिया बजबियै तऽ माय छीन लै हाथ से, कहै झगड़ा भऽ जेतौ। लेकिन ई दुकठिया बजबै छै, पता नहि ककरासँ लड़ऽके प्लान बना रहल छै। हँ नहि, पाकिस्तान वाला से लड़बऽ तऽ फायदो रहतौ। हँ कहलकै पाकिस्तान पर गप याद आबि गेल, एक बेर एकटा बॉर्डर पर में, बाघा बॉर्डर पर में मुर्गी देलकै अंडा, तऽ हिंदुस्तानी और पाकिस्तानी दुनू सेना में भऽ गेलै बकझक, हमर अंडा तऽ तोहर अंडा, हमर अंडा तऽ तोहर अंडा। एकटा कर्नल एलै, कहलकै सुन एना कर, 1 मिनट में जे सबसे बेसी थप्पड़ मार दीही अंडा तक कर। हिंदुस्तानी सेना गेलै, हाथ धो के एलै साबुन लऽ कऽ, 1 मिनट में 72 थप्पड़ मारलकै पाकिस्तानी सेना के। तकरा बाद पाकिस्तानियो सेना सर्फ से हाथ धो के एलै, ओ जखने हाथ सुरफुरेलकै कि हिंदुस्तानी सेना कहलकै रे भाई सुन, एकटा अंडा लेल मारि पीट केनाइ ठीक नहि होइ छै। क्या बात है, एक बेर चाहब जे भारतीय सेना के लेल जोर से थपड़ी बजबाक चाही। कहल गए जैसे किसी पंडित के दिल में उसका पुराण सोया है, जैसे किसी पंडित के दिल में उसका पुराण सोया है, जैसे किसी हाजिम के दिल में उसका कुरान सोया है। ताजीम है लाजिम है शहीद गुरबत कौम की कि मेरे दिल में मेरा अपना हिंदुस्तान सोया है, मेरे दिल में मेरा अपना हिंदुस्तान सोया है। वास्तव में हाँ औ चलै छी। हँ ठीके गप ठीक कहै छी, नॉन स्टॉप छियै ने, राधे छियै, राधे के तो छोड़ि देबै तब तऽ फेर असगरे ओ सबके सेरा देत। नहि लात पड़लै, ओ लपकि कऽ धऽ लेलकै आ धेलकै। आइ काल्हिके तऽ बुझले यऽ दिल्लीमे केहन कपड़ा पहिरे जाइ छै, एतऽ फाटल एतऽ फाटल एतऽ नोचल, से एहिठाम जे रहै कपड़ा फाटल कुकुर ओहिठाम धऽ लेलकै, पूरा दाँत हला देलकै ओकरा पैरमे। हाय रे हाय, पहिने लोक फाटल कपड़ा पहिरै छलै तऽ कहै छलै गरीब घरके हेतै, आइ काल्हि जतेक धनी घरके धियापुता ततेक कम कपड़ा पहिरै छै। हट सीताराम सीताराम सीताराम। ई सब संस्कार मिथिलामे नहि आनब। हमर सभक जे अपन परिधान है ओकरा जीवंत राखू, नहि तऽ हमहूँ कोट पैंट पहिर कऽ आयल छलहुँ मंच पर, डायरेक्ट आबि सकै छलहुँ, लेकिन ई धोती कुर्ता यदि हमरा लोक देखता तऽ किछु तऽ कॉपी करऽके प्रयास करता, तैं लऽ कऽ हम अपने लोकनिके बीच एहि ड्रेसमे अबै छी और ई मिथिलाके परिधानके सदैत जीवंत रखैके प्रयास करू। में बियाह 2006 में बड़की बेटी, 2009 में छोटकी बेटी, 2014 में दुर्गा पूजा के अष्टमी के राति जौआ बेटा। गाम में जमहर निकली सब पूछा राधे जौआ केना भेलो, राधे जौआ के हम महाराज हम क्या गेलै भगवती के कृपा, लेकिन किछु तऽ कहबै तऽ कहलियै हमर कनिया जुड़वा सिनेमा देखलकै तैं जौआ भेलै। एकटा रहे हमरा कहैया जे हमरा कनिया के तऽ 3टा भेलै। हम कहलियै कनिया रखने छै कि बकरी, जरूर तोहर कनिया 3 इडियट देखने हेतौ तैं 3टा भेलौ। तेसर भागऽ लगलै, हम कहलियै कतऽ, तऽ जाइ छी गाम पर टीवी बंद कर। हम कहलियै से किया, तऽ हमर कनिया अब तक 56 देख रहलै है। हम कहलियै जल्दी बंद कर नहीं तऽ भरि घर धिया पुता नजर एतौ जी। तऽ ई कोनो ओहि समय में जाहि समय हमर बेटा दुनू जन्म लेलकै, आतंक के एतेक आतंकवाद के स्थिति छलै जे बच्चो एसगर जन्म लै में डराइ छलै, एकटा बॉडीगार्ड संग लऽ कऽ अबै छलै। हाँ हकीकत छै, एक बेर चाहब जे हमर दुनू बेटा के लेल जोर से थपड़ी बजा कऽ आशीर्वाद दियौ। हम हर मंच से आशीर्वाद दियबै छियै, जतऽ ओकर बाप कौमा लगा कऽ मैथिली के छोड़तै अहाँ सब आशीर्वाद दियौ जे ओकरा ओ आगा बढ़ाबै। हमरा ई सेहनता नहीं यऽ जे हमर बेटा डॉक्टर इंजीनियर बने, लेकिन सेहनता है जे मैथिली के सेवक बने। इएह सपना के संग दुनू बेटा के पोसै छी हम। आउ वर्षा मंच पर आबि चुकल छथि और वर्षा के सम्मानित करबाक लेल